अपने अबियो भागल रिहायल भुतलायल कहुना कऽ जहिना पेला तहिना घुमैत घामैत हमरा लोकनि के मनोबल के बढ़ाबै के लेल एला। अतबा नहि, हिनक पत्रिका मैथिली दर्पण जे धीरे धीरे पूरा मिथिला में अपन छाप छोड़ने जा रहा है, ताहि में प्रत्येक अंक में ई दहेज मुक्त मिथिला के अपन परिचय के विवरण छापै छथि, ताहि लेल हिनका बहुत बहुत धन्यवाद। आप हम अपने लोकनिक बीच एकटा एहन व्यक्तित्व के आमंत्रित कर रहल छी। ऐसा पहले अपने लोग के बता दें कि हमरा लोग बीच में और विशिष्ट लोग सब आयल छथि। अखने अखने रोशन जी एला है, बहुत बहुत धन्यवाद रोशन जी। कांतिपुर दैनिक के पत्रकार श्री अम्बेश जी, अपने स्वागत जोरदार थपड़ी से अम्बेश जी के स्वागत कयल जाय। जितेंद्र ठाकुर जी उज्जैनो दैनिक के पत्रकार छथि, काठमांडू से आयल है, उनका बहुत बहुत स्वागत। एहन एहन युवा पत्रकार, कलाकार, विभिन्न तरह के लोग एहि अभियान के सफल करबाक लेल अपन सहयोग दऽ रहल छथि, हिनका सबके हृदय से धन्यवाद। श्री भास्कर जी मिथिला मैथिली के अभियानी जे शुरू से आइ लगभग 2010-11 से हमरा सबके संग अपन सहभागिता अपन सहयोग दऽ रहल छथि, हुनक स्वागत। पटना से आयल छथि श्री भास्कर झा जी, हुनका स्वागत करै छी। और आप आमंत्रित करै छी अपन कलम से माँ मैथिली आ मिथिलाक प्रथा, मिथिलाक वर्णन आ मिथिलाक सब बात के अपन कलम से लिखनार ओ साहित्यकार लेखक आदरणीय श्री सदरे आलम गौहर जी, जे किछु वक्तव्य राखि हमरा लोकनि के प्रोत्साहित करता। आदरणीय उपस्थित मैथिल समाज मिथिलावासी, जखन पंकज जी दहेज मुक्त मिथिला कार्यक्रम के शुरुआत कहलनि, बड़ खुशी भेल। हमहूँ एहि मिथिला में रहै छी। मुस्लिम समाज में दहेज के लेन देन नहीं छलै, मुदा ई मिथिले के सबटा रीति रिवाज मुस्लिमो समाज में छै। जे जेना शादी विवाह में जे सब होइ छै मिथिला में, हिंदू समाज में, मुस्लिमो समाज में ओहिना होइ छै। एकटा ई दहेज वाला मुसलमान मुस्लिम समाज में नहीं छलै दहेज। पहिने पहिने कहै छलै जे एकटा बेटी के विवाह कऽ देलक ओकरा जन्नत भेटतै, स्वर्ग भेटतै। तऽ एहि दुआरे लोक पढ़ा लिखा कऽ लोक कोशिश करै छलाह जे एकटा बेटीके विवाह कऽ दी जे हमर स्वर्ग एकदम फिक्स भऽ जाय। मुदा आब बेटीके ओतेक बोझ बुझै छथि, किएक इएह जे छै खराबी, इएह अवगुण मुस्लिमो समाजमे चलि गेलैए। ओतौ बेटीके विवाह केनाइ एहिना बड़ मुश्किल छै, लोक परेशान रहैए। राति हमरा गाममे एकटा जलसा रहै, पंकज जी फोन केलनि तऽ कहली जे सभा गाछीमे दहेज मुक्त मिथिला पर एकटा कार्यक्रम भऽ रहल छै। तऽ ओ मौली साहब सब, मौलाना सब बड़ आश्चर्य केला जे दहेज तऽ ओतहिसँ शुरू भऽ कऽ हमरामे आयल है, ओतऽ समाप्त भऽ रहल छै। तऽ बड़ आश्चर्य लगलनि हुनका सबके आ ओ सब बड़ खुशी भेला। ओ सब ई बात कहलनि जे देखियौ जतऽ से आयल छलै ओतऽ तऽ समाप्त भऽ रहल छै, अपना ओहिठाम से कहिया समाप्त करबै? किएकि हमरा सबमे होइ छलै कि एगो निकाह पढ़ानाइ, निकाह में लड़का लड़की राजी छै, लड़का से लड़की से दूर से पूछल जाइ छै, पूछ कऽ एक मंत्र पढ़ देलकै, दुनू भऽ गेलै, बात खत्म। शरबत पिया कऽ शहर सबमे एखनो होइ छलैए, शहर पूरा कऽ पिया देलकै, शरबत उरबत पिया देलकै, चाय ताय पी लेलक लड़का लड़की, लड़की लऽ कऽ अपन घर, एना होइ छलैए। आब से नहि छै। हमरे गाममे एक गोटे बम्बई रहैए, भिवंडी बेचारा आयल तऽ बेटीके विवाह करऽके छलैए, 2 कट्ठा जमीन बेचलक है, तैयो 60,000 टाका ओकरा जे छै कर्जा छै, ओ जात कहिया तक सधात से नहि कहब। आब धीरे धीरे ई बड़ खुशी के बात छै कि सभा गाछी में जतऽ के लेल एकटा फिल्म बन रहे दूल्हा बिकता है बोलो खरीदोगे, ओतहि से ई उन्मूलन दहेज उन्मूलन के काज शुरू भऽ रहल है। ई बड़ खुशी के बात है। दहेज मुक्त मिथिला ई अगर भऽ जाए तो हमर मिथिला स्वर्ग समान छलै, बहुते कविता लिखने छी कि मिथिला स्वर्ग समान अछि। ई स्वर्ग समान में सबसे अवरोध छलै ई दहेज। दहेज मुक्ति पर ई जे कार्यक्रम होइए, कार्यक्रम भऽ रहल अछि, ई बड़ खुशी के बात छै। ई दहेज मुक्त मिथिला भऽ जाए, मिथिला स्वर्ग भऽ जाए।